एकटा पहिने साबुन छलै, आब तऽ 555 आबि गेलै, तऽ रिन आबि गेलै, तऽ किदन आबि गेलै, किदन सर्फ एक्सेल आबि गेलै। पहिलुका जमानामे चलै छलै किलो वाला साबुन, नहि तऽ 501 साबुन। तऽ बौका रहै नौकर आ मलिकाइन रहै कपड़ा खींचैत कल पर मे। साबुन तखने खत्म भऽ गेलै। मलिकाइन ओतै से आवाज देलकै, रे बौका, जो सोगरथा दोकान से एकटा 501 साबुन ला। बौक आदमी जे होइ छै कान से बहिर सेहो होइ छै, ओ नहि बुझलकै। लगमे जाके मलिकाइन ओकरा इशारामे समझा देलकै, 501 ल हौ बाबू। बौका चलि गेलै सोगरथा दोकान पर मे आ बौका कहे सोगरथा के, हौ बाबू। दोकानदार के बुझऽ में नहीं एलै। दोकानदार फेर पूछलकै, रे बौका, की चाही? बौका के गप तैयो दोकानदार के बुझऽ में नहीं एलै। रजुआ रहै नौकरबा। कहलकै, रे रजुआ, की मंगै छै बौका? कहलकै, मालिक, ई मंगै तंगै नहि अइ तऽ अहाँके गारि पढ़ैया। कहलकै, आ बौका गारि पढ़ै छै हमरे दोकान पर आबि कऽ? दू बेर जब कहलकै, अंत में मालिक अपन निकाललक ओ जब साफ करऽ वाला होइ छै, ओहिमे लाठी लागल रहै छै। पहिले कहलकै बौका के हुट पेट के, चल एतऽ से, एहिठाम नहि छै कुछो। तब रजुआ के कहलकै, रे रजुआ, आखिर पूछ, तू बुझै छी तऽ तू यहाँ कह नहि की। कहलकै, मालिक, कहै छी नी गारि पढ़ैया अहाँके। कहलकै, रे, तऽ कोन गारि पढ़ैया से तऽ कह। कहलकै, मालिक, ई कहैया अहाँके जे 5 गो बेटी ये, एक पर एक या में से एकटा दऽ दिअ ने।